अरे बाप रे बाप, ई फूलचनमा के घर पर जे भोज छलैया, ये कनिया ये कतऽ गेलियै? हाँ बाबूजी। ये की कहू, आइ जे गेल छलियै भोज खाय लए। हाँ। अरे बाप रे, ये भोज खेलियै से की कहू। की की खेलियै बाबूजी भोज में? 70-80 गो रसगुल्ला खेलियै या। आँय? सएह में पेट जेना लगैया हमरा फूलि गेल। अरे बाप रे बाप। किया जान से फाजुल खा लेली तऽ अहाँ जब जानै छी कि हमरा नहि पचैया एते तऽ नहि खेबाक चाही एते। अरे की करबै कनिया, 1.5-2 साल के बाद गेल छलियै भोज खाय लए, से कनि बेसिए के खिया गेलै। बाप रे बाप, अरे बाप रे। ये कनिया। बाबूजी। कनि हमरा पानि लिअ दिअ, हम जायब कनि बात दिस। ये कनिया। हम दै छी पानि अहाँके। अरे बाप रे बाप, जेना बुझाइ है पेट फाड़ले जाइ है हमरा। अरे बाप रे, ले आउ ने ये लेथिन कनिया। बाबूजी। अरे बाप रे बाप, आइ के बाद से जानै छियै कि हमरा बूढ़ पुरान के देह एते नहि खायल करब मिठाई। अरे बाप रे, ये कनिया अहाँ जाउ घर में, हम आबै छी। अरे बाप रे। बाबूजी जल्दी जल्दी से जाथुन ना। बाप। जल्दी से आबू। अरे बाप रे बाप, जेना बुझाइ है पेट फाड़ले जाइ है रे बाप। अरे बाप रे, कते जोर से लगल है रे बाप। अरे बाप रे, अरे बाप रे बाप, ई साला भोज के चक्कर में तो हमरा बुझाइ है हालत खराब भ गेल। अरे बाप रे, रे बाप रे बाप, कते झाड़ा लगल है हमरा। अरे बाप रे, अतऽ बैठ जाइ छी नहि कोइ है। अरे बाप रे बाप, अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे बाप, निकल न जा रसगुल्ला सब। अरे बाप रे बाप, अरे बाप रे, अरे बाप रे बाप, आब बुझाइ है भऽ गेल। अरे बाप रे, अरे बाप रे बाप, अरे बाप रे। आ देखियौ तऽ कते महकै। अरे बाप रे, आब जाइ छी कनि, आब बुझाइ है कनि आराम भेल। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, आब बुझाइ है कनि मन हल्का भेल। ये कनिया। हाँ बाबूजी। ये कतऽ गेली? भरि दिन घरेमे रहै छी। नहि बाबूजी, कनि काम करे ला चलि गेल छलियै। अभी बताउ, मन हल्का भेल? अरे की कहियो कनिया, आब बुझाइ है कनि मन हल्का, लेकिन तैयो गैस बनै है। अरे बाप रे। बाबूजी। पेट अरे हम सुनू ने बाबूजी, जमाइन के पानी खलका दै छी, अहाँ पी लेब, कनि मोन हल्का होत, बुझलियै? ठीक है कनिया। आ कनि ओहिसँ पहिले लेक्टोजन पाउडर अहाँके घोलि कऽ दऽ दै छी तऽ मोन पेट आराम ई रहत। लोटा ला, कनि कुर्सी लगाब, तले बैठै छी। अरे बाप रे बाप। लेथुन बाबू, बैठू। कनिया कनि जा तू देख, कनि जोगाड़ कर। हाँ बाबूजी। अरे बाप रे बाप, अरे बाप रे, अरे बाप रे बाप, ई कनिया जे गेलै से अभी तक गेले है। हमहूँ जाइ छी कनि देखऽ लए, कनि एक दूगो दबाइ तबाइ लऽ लेब। अरे बाप रे। देखियौ, ई सबटा मेकअप तेकअप कऽ लेलियै सब कुछ। हमरा बाजार जाइके छलै। छियै, घासो कटैके छै। एकटा गाय जे रखने छियै से ओकरा तऽ खाय लए देबै ने किछु। जाइ छी घास पहिले काटि लै लए, तकर बाद बाजार जायब। पथिया कतऽ छै? पथिया खोजै छी। आइए की भेल, बाजार नहि गेलियै अहाँ? यौ बाजार जे नहि गेलियै हाँ। से एगो गाय नहि रखने छियै? हाँ से तऽ छै। गाय छै ने? हाँ, हाँ। तऽ ओहि गाय के देखियौ ने, हम तैयार भऽ गेलियै बुझलियै? हाँ। आ घास कटनाइ भूलि गेलियै, तऽ जाइ छी हम कनि घास कटने अबै छी एक पथिया, तकर बाद बाजार जायब। ठीक छै। बुझलियै? ठीक छै, तऽ हम जाइ छी घास काटै हाँ, ठीक छै, लए जाउ। अपने बाड़ी मे, बाध नहि जेबै, नहि तऽ लेट लागि जेतै। नहि नहि, जाउ जाउ। हाँ अपने बाड़ी मे जल्दी जाइ छियै जाउ। काटि लै लए। जाइ छियै अपना बाड़ी मे, आबि गेल छी, घास काटि लै छियै तहन ने बाजार जेबै। हबर हबर काटि लै छियै। गे my गे my गे, की लागि गेलै? गे my गे my, के ई लेटिंग कऽ देलकै हो भगवान हो। की भऽ गेल? बड लेट कऽ लै छी। चलू चलू, गाड़ियो वाला आबि गेल छै। कतऽ जायब? देखियौ ने। रौबै ई की देखै छियै ई हाथ मे देखियौ ने, पूरा लागि गेल। बाप रे, एते तैयार छै। एकटा बात बुझल है अहाँके? की कहू ने? परदेसी बाबा जे है हाँ। रोज एहिठाम आबैया। तऽ सुनू ने, हाँ। रोज जे आबै छै ने तऽ आइ फेर औतै ने, जब सब दिन आबै छै कराबै के टाइम भऽ गेल होतै। आइए आँय? तऽ अखनो जे एतै तऽ हम छुपि कऽ रहै छी बुझलियै? आइ बुढ़बा के मजा चखा देबै। एकदम एकदम मजा चखाबै के छै। देखै छियै ई हाल जे हमरा केलक बाप रे। ठीक छै, अहाँ छिप जाइ जाउ, छी। हमहूँ छिपै छी। हाँ, अहूँ ठीक छै, जाउ जाउ। जाइ छियै, आइए हम केहन होइ छै से एहि बुढ़बा के हम मजा चखा दै छी। अरे बाप रे बाप, ई साला हमरा भोज काल भऽ गेल। ई हमरा झाड़ा फिरैत फिरैत परेशान कऽ देलक। अरे बाप रे बाप, आब हमरा नहि गेल होइए बेसी दूर, पानिटेमे भऽ जायत, एतहि झाड़ा फिर लै छी। अरे बाप रे, अरे बाप रे बाप, बाप निकल न रसगुल्ला सब। अरे बाप, सब दिन के अरे बाप रे। देखै छियै आइ अरे हमरा बाप बाड़ी रे के बाप। गिरबै ने। बाप रे बाप, अरे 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 बाप बुढ़बा रे। के हम देखा दै छी अरे केहन बाप रे होइ छै। बाप। यौ सु कतऽ छी? सुनू ने, एकरा अरे देखा बाप दै रे। छै बुढ़बा के। हाँ, ये बुढ़बा छौ, आइ छोड़े के नहि छै एकरा। अरे बाप रे। आइ छोड़े के नहि छै। अरे बाप रे बाप, अरे बाप रे, एक कनिया, एक कनिया दादी का ये। चप्पल से थुरने। अरे बाप रे। की भेल बाबू यौ? अरे बाप रे बाप। ए ये अरे बाप केहन रे। छी से? आँय? कथी हट? आँय? हमरा किया बाबूजी के हमारे छियै? बाबूजी छन, हंडी में किया ना हगबै छै बाबूजी के? बाबूजी हंडी में के। हगेबै से ने, अपना पतली में हगेबै से ने। अरे बूढ़ छलै कनि झाड़ा अरे फिरिए बाप देलकै तऽ बूढ़ छलै तऽ की अरे एहन बूढ़ छला तऽ बाड़ी कभी झाड़ी में बाड़ी झाड़ी में हगतै। हैं? झाड़ा देलकै की भऽ गेलै? की भऽ की भऽ गेलै? गेलै? अहाँ अपना बाड़ी में केना हगेली? अपना हंडी में किया ना हगेली से कहू ना। ए, अपने हंडी तौला में हागा ली। बेसी बाजू नहीं अहाँ। ए, चुप। तौला में आँय? बकवास करै आइ छी मरला साहेब। के जे मारे हाथी करे है आँय? कथी मारे है? हमर ससुर के आप चोरी के मार मारली हन। तऽ मरबै ना, एहन गलती करत तऽ मरबै ना। आँय? सुन लो कान खुल के, अहाँ सुन लिअ कान हमरा खुल के। ससुर के अगर कुछ भऽ जेतै तऽ छोड़ब नहि अहाँके। ए। थाना नाका उतार थाना देब। उतार, हम से कहि दै उतार छी। देब। एहन हाँ। ससुर से पहिले कहू ना, हमरा नहि थाना देखी जे थाना थाना देखल। देखल। आ फौदारी देखल या सब चीज बहनी देखल। छोटी कहीं के आ बहनी से तऽ एके गो तऽ हमरा ससुर बचल है, सास तऽ कहिया कतऽ ने मरि गेल, आ ससुर के हमरा देखऽ नहि चाहैया। जब हमर ससुर की आइ देखऽ चाहब तू अपना ससुर के? किया ना हंडी में हगबै छै, अपना पतली में हगबै छै, तोरे हंडी में जाय हो गेला, तोरे तोरा हंडी एना में देखी ना, हमरा आगू तऽ आँय? हंडी में लगा के छोड़ देबो। एकरे नजर लागि गेल हमरा ससुर के, जे पेट झरे लगल हमरा ससुर के, एहे कलकमनी के नजर लागि गेल हमरा। लगता एना रहतो तऽ अनाहिते नजर के घर में रखै छी। एहन काबू नहि छौ। नहि हम ना उतरा से पहिले कने हीन भऽ गेल छौ। नहि हौ ए उपया। हैं? नहि हौ। की कर रहल छी? छोड़ू, छोड़ू। की कर रहल छै? नीरज के लाज होइ छै। केहन जबरदस्त औरत छै। बेहावा छियै, बेहावा। तोहे बेहावा लेकिन छियै। बेशर्मी रहतौ, चलू, अहाँके चलू, चलू। बेशर्मी। एकर लाज शरम के पता चलू, छै? चलू, चलू। केना बाजार गेलक आ आठ केना हटि कऽ राखि देलक। हमरा ससुर के जे कुछ भऽ गेल तकरा तऽ हमरा ससुर के देखे नहि चाहै है। जब आबै है हमर ससुर तऽ लड़ाई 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 करते रह जाए है कि छोड़ि देबो हम एकलौता ससुर के, हमरा हाथ लगेबै तऽ कल्ला पर के पीस के धऽ देबो। बुढ़वा के चैन के झरो ने फिर देलकै आ भगा देलकै बुढ़वा के। आ जाइ छियै घर पर देखे ला, देखै छियै पूछै छियै बुढ़वा के चोटो लगल हन कुछो में। आइ जे हमरा ससुर के चोट लगल होतौ ना कुछो में तो ओल बेल चुकता कोलो मौकियो आके हम आइ। बाप रे बाप, आइ तऽ हमरा मारि देत रे बाप। रे लगै है मारि कऽ हमरा देह हाथ तोड़ि देलक रे बाप। अरे बाप रे, ठौना सब फुटि गेल। आइ हमर कनिया नहि जाइत तऽ हमरा बुझाइ है जान मारि देत रहल। आब कनिया आबै है कि नहि से देखै छियै। ये आउ ना ये कनिया। अरे बाबूजी, ओ धोची केने केने मारलक देखू कनिया। धोची जे हमरा ससुर के हमरा देखत लाहे नोहे कऽ के धऽ अरे देलक। बाप रे बाप, केना चोट लगल बाबूजी? अरे पूरा मारि कऽ फोड़ि देलक। ये मारि कऽ फोड़ि देलक? आइ के बाद जब धोची के बाड़ी में झाड़ा आर फिरेला लागत तऽ हमरा कहब अहाँ। हम एतऽ बेर व्यवस्था कऽ देबै, एतऽ पर अहाँ करब, बुझलियै? हम अपन साफ करब। ठीक है। तोहर दुनिया में एगो ससुर बचल है, उलाव चुलाव करैया। बाबूजी अहाँ बैठू एतै पर। अरे कनी लाठी लाबै है कनिया। लेकिन बाबूजी कनी दबाई तबाई लऽ ले, मारि कऽ हमरा हालत खराब कऽ देले है। हम चलू बाबूजी साथे। अरे बाप रे बाप, ये चला है कनिया, चला हमरा संग है। अरे बाप रे बाप, अरे बाप ये कनिया मारि कऽ हमरा तऽ चार हाथ के तोड़ि देले है। अरे बाप रे, टांग हाथ तोड़ि देने है। देखियौ बुढ़वा के कनी, देखियौ ए कथी बुढ़वा बुढ़वा लगैले छै? कहू नै, बुढ़वा के डांगे हाथ तोड़ि देलियौ। हम तऽ सब पूरा हड्डी के छिटका देतियौ, अंडी तऽ से ससार देतियौ। बाड़ी में जे जा हो सब दिन हो गेलै, बुझलिही? तोरा छोड़ देतियौ रे, एकलौता ससुर के जे हमरा कुछ कहती रहे तोरो ने हड्डी चूर चूर कऽ देतियौ रहे। आ हे सुन के सुन ना, कहीं पर एक अलग नहीं छोड़ती और सौंसे देह प्लास्टर बनवा देती और खाली मुंह छोड़ देती और। चलो बाबूजी, हट ना फिर से, हट ना, हट ना, एकरा सबके देखियौ मार। चलू चलू जाओ जाओ, भऽ गेलै भऽ गेलै, जाओ जाओ। बर्नी झट्टी गे, बर्नी खौकी। अरे बाप रे, हम परदेसी बाबा अहाँ सबके गोर छू कऽ गोर लागै छी। आ देखलियै अहाँ सब एगो बुढ़बा के झाड़ा फिरल है, कते मारि मारलकै यऽ। तऽ अहाँ सब एना गलती नहि करब, ककरो खेत खरिहानमे झाड़ा नहि फिर देबै, नहि तऽ देखलियै एकरा सबके कते मारि मारलकै यऽ। आ ई वीडियो देखबाके हुए तऽ ई चैनलके नाम छै दीपक उजाला इंटरटेनमेंट, तऽ ओकरा लाइक सब्सक्राइब आ शेयर सेहो करब। आ एक से एक बढ़ि कऽ वीडियो देखब, ओहिपर बढ़िआँ बढ़िआँ वीडियो सब अबैत रहै छै। तऽ इएहके साथे हमर नमस्कार करै छी आ जय मिथिला, जय मैथिली।